हेलो, कतऽ छियै? हमहूँ रस्तेमे छियै। आउ ने जतऽ कहने रहियै बोर्डिंग लग। हँ तऽ हमरा लोकके देखो के ने आबऽ पड़ै छै। ओ तऽ बुढ़बाके कहि कऽ एलियै हँ जे जाइ छी कनि खेत पथार देख आबै छी। ससुरके हमरा माय बापके आँखिमे अन्हरजाली ढुकल रहै, बुढ़बा सएह नहि हमरा कऽ देने यऽ। ओ हमर ससुर छी, सएह छी हमर। हँ, तेँ ने हमर दिन जरि गेल यऽ। हमरा माय बापके ने आँखिमे वज्र गिरल छै। हाँ, देख लेली। ओते पर रुकू अहाँ, हम आ रहल छी। कोइ देखलक आ नहि ने? अच्छा ठीक है, हम लोग कऽ देख के आबै छै, कोइ देखते तऽ बुझै छियै। देखी, आ गेलियै। कतेक तखन से कहै छली बुढ़बाके केना केना कऽ अथी कऽ कऽ आबऽ पड़ैए से बुझै छियै अहाँ? अच्छा छोड़ू, बैठ कऽ बैठ कऽ गप सप करू। वज्र खसि पड़ल रहै हमरा माय बापके, बुझलियै? ओ बुढ़बा सियान दूती मनसा छियै। हँ, ओ तऽ देखियौ तऽ ओकरा उमर के अहाँके बाबूजी आर रहतै, केना ओकर बुढ़वा से बियाह कऽ देलक? अहाँ केना ओकरा से हक? ओहो बात तऽ है, की करतियै? हम तऽ अहाँके शुरुएके कहै छली कि चलू अपना सब भागि कऽ शादी करू, लेकिन अहाँ बाते नहि मानै छियै। तऽ आब की करबै, कहू ने तऽ आ आब की करबै? हम तऽ अभियो कहै छी कि चलू, अपना दुनू आदमीके जब सच्चा प्यार है तऽ चलू शादी कऽ लेला। अहाँके हम वहिए कहै छली शुरुए से कि चलू अपना सब भागि कऽ शादी कऽ लू, जे अपना किया सबके नहि जब गेलियै? सच्चा प्यार, अपना सब खुश रहबै तऽ बहुत कुछ की करतै घर परिवारके, गाँव समाज की करतै? एक नहि 2 साल आदमीके गोस्सा नया घाव रहै तऽ लेकिन मानिए टा जेतै, बुझलियै? लेकिन हम अहाँ तऽ खुश रहबै। केकरो जिन्दगीके सवाल है। लेकिन अहाँ शादी कऽ कऽ जहिया जे अहाँके शादी होइ छल, ओहिया पता है कतेक हम कानै छली? जेना जे खेती आरमे ददारि फटै तेना हमर छाती फाटै छल। आ हम तऽ बड्ड खुश छलहुँ ने, हमहूँ तऽ कनिते छलहुँ। उहे तऽ, जब कनिते छली तऽ इएह तऽ। अभियो किछु नहि होलै, बुझलियै? अभियो चलू तऽ अपना सब शादी कऽ लू। देखियौ, अहाँ जे कहै छलै कि हम खुश नहि छी, हमहूँ कानै छली जे अहाँके तऽ इहो लोक सोचो होत कि शादीमे विदा होइए तऽ ओनाही आँखिसँ आंसू गिरबै है, कनै है कन। की पता कि ओकरा दिलके दर्दके चोटके वजह से ओ अथी। ओहि बुढ़बा लगमे आइ तक एको दिन गेबो केलहुँ हँ? ओ हमरा बुढ़बा सोहाइए? तऽ बुढ़बाके किया नहि? नाम लए हमरा खाली बियाह भेल यऽ। ओ देखियौ, हमरो दिल कहै छलै कि अहाँ बुढ़बाके साथे बियाह केलियै हन, लेकिन दिल अहाँके हमरे पास है, जैसे हमर दिल अहाँके पास है एखन। कखनो कऽ मोन होइत रहैए जहर खा कऽ मरि जाय, जे एहि बुढ़बाके मुँह नहि हमरा ताकऽ पड़त। उहे बात हमरो जे है, बहुत याद आबै है। सुतल में, उठल में, हर पल खाली अहाँके याद आबै है हमेशा कि आब जहाँ ने मिलतै। फोन आयत आ कि निंघारैत रहत जे ककर फोन एलो, की एलो, इंक्वायरी करैत रहै छै ओकरा। हमरा एते टटा तऽ ओकरा बेटा सब छै। तब ने तऽ की होतै? छोड़ दू बुढ़बाके, चलू अपना सब भागि कऽ शादी कऽ लू। यहाँ नहि होतै, दिल्ली पंजाब रहबै। हँ की तऽ कहै चलू। छियै? आब हमरो नहि बर्दाश्त होइए, बुझलियै? चलू, जहिया जायब हमरा कहि दिअ जे कहिया भागब, तहिया हम भागि जायब। हम नहि रहब एकरा लगमे। अच्छा, कोइ बात नहि। सुनू ने, ज्यादा लेट नहि करैके। अहाँके जे मम्मी सब देले है शादीमे अथी, मतलब जेवर उवर सब रख लायब, ठीक ना? आ हमहूँ कुछ पैसा सब जो अथी जे इधर उधर माँगिके तैयार कऽ के रखब। दुनू आदमी भागि कऽ चलि जायब। केकरो नहि कहबै, हमहूँ घर पर नहि कहबै। घर पर पुछबो करतै तऽ कहबै कि जाइ छै बाहर की। हँ। आ अहाँ केकरो नहि बताब। हम फोन करब आ ओ जे मोड़ गछिया तहाँ पर चलि आउ, हम वहाँ पर लैला चलि आयब आ चलि जायब घरसँ अपना नहि सब। किन्नौ निकलऽ दैए, कते बहाना मारि जे बाध बोनमे अथी। मौगिया केखन गेल कहलक जे साग तोड़ि कऽ आबै छी। साँझ पड़ल जाइ है, एखन तऽ कोन ई साग तोड़ैया साय हम देखै छी। जो धरा गेलै मौगिया तऽ एहि बेतसँ ओकरा हम नहि झाड़ि देलहुँ तऽ फेर हमरो नाम नहि। आँय रे बाप रे बाप, एहन ठण्डीमे कतऽ हैत से कनि देखा देखा दे कतऽ से। कते घरसँ निकलऽ दैया हमरा, घरसँ नहि हमरा निकलऽ दैया। ओ तऽ साग तोड़ैके बहाने हम एलहुँ हँ। हमरा विश्वास नहि छलै कि अहाँ केना रहबै, लेकिन चलू अहाँ जब आ गेलियै मिलके तऽ हमर दिलके एकदम खुशी। देखियौ अहाँसँ अहाँ बात तऽ कऽ लै बुझै छियै। छियै ने जे हमरा दिलमे अहाँके अलावा केओ नहि अछि। ओ तऽ हम जानै छी, हमर दिल कहि रहलै हन। आ ओ बुढ़बा हमर कतहुसँ ओ हमर सैं लगैया, हमर बाबा जकाँ बुझाइया। सहीमे लागै है करे शादियो बियाहमे कते लोक दुसलक होत। हमर माय बाप पाइ लेलकै आ तखन हमरा बियाह करेलक ओकरा। देखियौ लोक बेटीके दहेज दै है, अहाँके बेटिएके दहेज लेलक। तेँ ने हमरा अथी करैया जे तोरा बापके पाइ दऽ कऽ तोरा हम खरीदने छियऽ, हमरा नौकरनी बना कऽ रखने यऽ। अच्छा छोड़ू ओ सब, आब कुछ नहि है कर, आब नौकरी नहि, आब महारानी बनिके रहब। खाली हमर बात करू। चलू अपना सब अहाँ प्लान बनाउ, अहाँ जे कहबै सेहे होत, आ जहिया कहब ओहिए भागि कऽ चलि जायब अपना सब। हँ तऽ ठीक ठीक ने? छै। ए बाबू जे कहलको चले चने चरनिया चॉकलेट लऽ के आबै छियौ, जे अभी तक नहि बुढ़वा लऽ के एलौ। बाबू कहलकै चल, लऽ के नहि एलै हन। बाबू नहि पैसा देतै तऽ चल ने माइये से पैसा लऽ लेबै, एहिमे की है, चल चल। तोरी के नहि तऽ ई मौगी साग तोड़ैके बहाने ई छौड़ा सब हँ गुल खेलैया। आइ तऽ धरा गेल, आइ धरा गेल। अरे वाह, सब देख रहल। बोलू ने। तऽ की कहै छै, ओहि दिन कहलियै ने मंगल दिन। हँ मंगल के दिन। मंगल आइ दिन बृहस्पति अहाँके हो गेलै। ओहि पर चलि आयब चौक पर, सएह ने? चौक पर हँ फोन करब। अहाँ खाली ककरो बता कऽ नहि अयबै, नहि कोइ देखै अहाँके। नहि यौ केओ कोइ पुछबो करत तऽ कहब बाहर भीतरसँ हम आबै छी। सुनू ने, 10-11 बजे रातिके आयब। हँ 10 किया 11 तऽ बजे हमरा तऽ सब दिन दिन राति देखार निकलऽ नहि दैया। ई अहाँ दिनेमे पैक कऽ लेब बैग सब, हँ ठीक ने? सभटा हम कपड़ा सभचीज सब। सैंतने आ रहब। रातिमे के जेतै? अभी ठंडाके दिन है, कन 8-9 बजे लोक सुति रहै है, सब निसब्बत रातिमे सुति रहतै। बस अहाँ निकलि जायब, हम फोन करब। ठीक छै, तऽ 10-11 बजे राति तक, 12 बजे राति तक जखन सुति रहत तखन हम निकलब। इएह चलते ने देखै छियै एगो अथी रातिके 12 बजे एगो लड़के लऽ कऽ अपने सबके प्यारके लऽ आइ कऽ अहाँके गाना बड़का चलै है। प्यार सुझाइया। देखियौ हमरा तऽ आ जाहि सुनले दिनमे ने ओ बुढ़बा हमरा बियाह केलकै ताहि दिनमे अहाँके प्यार तऽ हम नहि सुझै मजबूर छल। छलियै, बुझलियै? सिर्फ अहाँके माय बापके वजहसँ। 11 बजे राति की बतियाइ है? 11 बजे रातिमे ई हमरा लगैया चक्कू मारत रे बहिन। आइ तऽ धरा गेबे केले तू। ऐ रुक, कहियो नहि तोड़ने छली साग, जे देखियौ तऽ केना साग की ओहि करबै बुढ़बा पर यौ, करे हमर तऽ पड़ै है। दिने अथी भऽ गेल, अधीन भऽ की गेल। कहै अहाँ तऽ दिन देखते छलहुँ जे हम की दिन छलहुँ। अधीन भऽ आइ गेल। हमरा देख लिअ, हम ई पहिरै वाली ई कहियौ। तब अरे वाह, ई कपड़ा अहाँ तऽ अहाँके देखते कहियो छलियै हम जींस टॉप अथी सब पहिरै वाली। से तऽ हम देखबे करै छी। अरे वाह, अरे ई की बोले है जींस टॉप? चौड़ा बजाइया ला जींसो टॉप देतै। अरे बाप रे, ई हमरा बहू के पटियाबै है। हँ तऽ कोइ देखबो नहि करतै। चल हे रुक रुक, आ रुक रे सरवा, रुक रुक रे। हे रे सरवा रुक रे, रे छोरा के पकड़ रे, कतऽ गेलै रे? आ आ तोरी के देता। धराल है। आ धरे लो, पकड़। क्यों अंदर क्यों? अरे तो हमरा कन्या संगे की करै छलै रे? हे बन के देवता कहाँ किछु करै छलै? आँ? कहाँ किछु करै छलै? के मारै छथिन? ए ए मगिया, गीत हम गाबै सब दो। सुनै छलियौ, तोरा सब सुनै छलियौ। तू हमरा मौगी संगे की करै छलै रे? गे मौगिया, हे छोरा, हे तू सब पकड़ एकरा। तू बेचारी किछु नहि साग करै तू छलै। 11 बजे राति में की करै छलै रे? हम कथी किछु करबै? अरे नहि सब करै छलै, सुनै छलियौ। बैसल छलै खाली। गे सुनै मौगिया, छलियै। तू एकरा पकड़ पकड़। ई के है? के है के हो? चुप। हम सब सुनै छलियौ, दुनू I love you love you करै छलौ। बेचारी 11 बजे राति में कहै छलै कि साग जे बुढ़वा के चक्कू कि हम मारि कथी कहब, देबै। हे फेर तो तू नहीं बजली रे। ई बात नहीं है, बात ई है कि हम कहले कि जे 11-12 बजे कैला आबै छी साग तोड़ै ला, दुनिया का ठंडी है कम। हां छोड़ दे धुन हम छोड़ दिया। हां ए अहाँ लव स्टोरी खोली। ए हम बड़ बहिन ई की कहै छलै बुढ़वा के कथी 11 सुनल हऽ? बजे कथी राति में सुनल हऽ? चक्कू मारि कऽ दिल्ली पंजाब चलि जाउ। चाकू मार के का कहल के झूठ ने तोर कान है कि दुकान है कर? कान है या कान है से दुकान है। अरे वाह तू भगबे कतऽ? हो हम बाबू बतबै के बात हो तोरे बाबू से की जरिए बतिया छलो ई? हो बाबू बाबू चलिए साग जे तोड़े साग तोड़े चली तू, हाँ। साग तोड़े नहीं चली तू, रसलीला खेले चली ना। हो बाबू सुनो ना, हाँ। आई बन के देवता आई खून पीते है कर। एक बोन के देवता। हाँ। साग के छोड़बै देखल देने कहीं, मन बचपन के आदमी छप्पर। हेतै नहि। बोल हाँ, ई सही में कहै छै हमरा साल भरि बियाह के भऽ गेल ई मौगिया हमरा देह में सोटो तक नहीं देलक ऐ छौरा के फेरा ई में। सब बात छोड़ा एकरा पहले कुहा कुहल जा। आ पहले कु कु सरबा के कु आ देख नहीं छोड़ की देबे। ए रुक छोड़ हमर नहीं नहीं आइ छोड़बै छोड़बै नहीं। अरे बाप रे, अरे बाप रुक रुक ना सुन जा। ना बोल। अरे बाप रे मार देलक रे। अरे बाप रे का हां तू उठा ला। अरे उठा गन बुढ़ा उठा तब रे। अरे पन लाल कर दे। अरे रुक रुक उठै छी रे उठै छी। तू जाब ना दंदा हो। अरे बाप रे अरे कोन तू हमरा बचल की करे चला रे? कथी हमरा बस ने हमरा एते लोक छै सबसे पुछतुन त ई हमरा बाबा उमर के लगे छै कि ना? बाबा उमर के त बियाह किया कलको हमरा संगे? बियाह केलको बियाह केलको हमरा बाप के एक साल बियाह के भेल। रभक बूढ़ जुआन के मौगी से बियाह करबा त ई छोड़ मौगी दे। हमरा सोटा तक नहीं देलक। ऐ कौरा के संग कौरा के संग सत खेलबी। चल ऐसा तोरा घर में नहीं रह देबो। हम रहबो नहीं करबै। नहीं रह देबो। हम नहीं रहब। नहीं रहबी ना? नहीं। नहीं रहबी ना? चलो बाबू। ए नहीं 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 ए सुन फैसला दूगो हमर छै टेनमा टेनमी ओकरो लऽ कऽ जाय पड़तौ। कथी के हम लऽ कऽ जाय? ई तोरा पहिलुका बहु के जन्मल छियौ सबटा के हमही रखबौ। एगो टेनमा टेनमी दुनू के लऽ जो छौरा के छौरा के जन्मे ना जब हम नन्ने जबो हम नहीं लऽ जबो। चलो चलू यौ। देखलियै सब्सक्राइबर बाबू कहलियै कि जे दुनू के नहि जैतै तेसर बियाह करितौ। एगो हमर मौगी खेसारी उखाड़ै छलै टांग चियारि कऽ मरि गेलै, एगो कमला कातमे गेलै पैर पिछड़ि कऽ मरि गेलै आ तेसर दूगो टेनमा टेनमी छोड़ि कऽ चलि गेलै रौबा।